रे सरवा देखी न के है रे के कोई धंधा करेला प्याज के देखै ये छियै सुनू ना अहाँ बैठू ना हम ही देखै छियै के है ठीक है देखू त के है के तखनी से हल्ला करे लेला लेला ले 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 आगे मागे घरवा तू गसिया तोहर घरे में आव ते से हमर कहाँ जतै घर ही में रहै छै ए तोकरा कहीं ना काम धंधा करे ला जेतै बाहर कहीं नहीं जाइ छै हमर बाप तऽ कहलकै कि सरकारी नौकरी करै छै देखै छी घरे में बैठल रहै छै बाप रे कहाँ जाइ छै उ कखनी रे हमर जे मन तरफर तरफर कर की बात है कथी ला फुसुर फुसुर कथी बतियाइ छी अथी प्याज झाइ के ले प्याज ले वाला ले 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 अच्छा प्याज अपना वाला प्याज निहिट गेल है ना ताहि दुआरे कहै छै कि ल ल ल ल तो प्याज निघट गेलै त एकरा केना मालूम है बाबू का डंटा लावत हो सुनो ना अरे की भेलै? नहीं मतलब एकरा मालूम नहीं है हमरो कहलिए कि हमरा प्याज चाही ताहि प्याज लागी बेटा छी लाल लाल बड़ा वाला लालू ना। छोटा वाला हे, काल मुर्गा बनबै तऽ ललू ना कनि बेसी के प्याज देबै तऽ रस बनतै हाँ ललू ना हमर प्याज है केनो केनो मुर्गी के गला दै है हाँ, खस्सी चल। के मांस रहे चाहे ओकर पचौनी अच्छा रहे याओ याओ आओ ना आओ तुरंत गला दै अहाँ है के जे मन करे है से ले नहीं है प्याज तो ल लिया हाँ तब ना ले ला ले ला ले ला ओ ले ला ले ला ले ला रखा, गोल रखा। वाला प्याज लाल वाला प्याज बड़ा प्याज छोटा प्याज आय, ओ रखा ले ना, ला। रखा ना। आय ला ना रे में की है रे बाबा प्याज है प्याज बाबूजी। वाला है का प्याज है इहे प्याज तकनी से हल्ला कर छले ले ला ले ला है तोरा कतौ और घर दुआर नहीं देखाय छौ हमरे घर के गेट लंग आबि के लेला लेला बुझिया। खर्चा आय बाबू तऽ की भऽ गेलै बेचे वाला कहीं से कहीं चलि जाइ छै सब अंगना हम जाइ छियै ने है कनिया अहाँ नहीं जानबै एकरा हम 5 दिन से देखै छियै अपना घर में आबि के चिचियाइ लगै कन बाबू को दोसरो आदमी रहैत होतन अरे हमर धंधा के नहीं पैसा है हमरा देखा, सब सुन अंगना ना। सब दिन जेबै ने सुनो सुनो ई प्याज कनि बड़का बड़का दियौ 2 किलो दियौ बाबू बौआ चल ना महीष के देखै छियै कन ठीके लाल कहलह। वाला चलो। प्याज काल्हि खुना नहीं दूध दुहै देलकै ये हाँ अहाँ प्याज ल लेब आ एकरा घर से भगा देबै बाहर कऽ देबै प्याज लऽ के गेट बंद कऽ देबै फरकी हाँ, हम घर के चलि जेबै। तौल के जे लेते 1 किलो 2 किलो दऽ के तू चल जइहा अगरा ठीक है, रुकै के अहाँ नहीं है चलो बाबू ठीक चलो ठीक ठीक काल्हि ने महीष लगले एको रति ओकरा देखियौ देखभाल पियाज। तू सही से करबे नहीं करै छी घरवा तू ना कहिया पड़ै छै चलि गेलै तू ना कला करै छै कि लैत सब दिन के चलि अबै छै हमरा से मिले ला केना तोरा हम बहस करै करैत रहै छी छै। हैं? जहिया से तोरा से हम प्यार केलियौ हन तहिया से हम हुचिया कटैत रहै छी अपना घर पर की आ कहियौ तू थोड़ा- बियाह कऽ के ससुरारि गेला आ अपना से संगे मौज उड़ाबै छै कथी अब हम मजूर जे- हम साय साथे जते तोरा साथे होइ छलै ते तेकरा साथे थोड़ा होइ छै कुछ मौज मस्ती न बुझली हमरा तऽ कर्मे रह घटल जेकरा से बियाह भऽ गेलो एते प्यार कलिए तोरा तू छोड़ देले हमरा हम तोरा छोड़ देलिए बुझनी किस्मत में नहीं रहे ढोरवा तू हम जे है तोरो बिना नहीं रह पबै छी आ हमर घर वाला कोनो करम के नहीं देखै छी खाइ छै आ घर में बैठल रहै छै धरी के तऽ बुढ़वा जे भैंसी के दूध उध बेच के घर चलबैया ई आलू प्याज जे है ई तऽ बहाना है तोरा से मिले खातिर हाँ बुझले तऽ, लेकिन सुन ना, कोनो कोनो भेष बदल के तोरा से मेरा खाइ लबै छी हमरा पता है कि तू एना करै छै लेकिन अब एना नहीं कर देखै छी बुढ़वा रहै छौ गैस करत बात बात के कि कई दिन से अबैया तोरा सबके छोड़ना यही कते दिन के बाद हमरा तोरा मिलन भऽ रहल हन ये ढोरबा ठीके कहै छी मन तऽ नहि करै छै कि हम तोरा जाय दिअ लेकिन की करी मजबूरी हो ढोरबा ससुराल में छी हम आ देख ले तू सब तऽ फेर वएह तऽ चाहै छै कि हमरा नहि देखा आ ई अपना दुनू आदमी खूब मिलैत रही प्यार करैत रही मोहब्बत करैत रही बुझले हम चाहै छी कि इतिहासमे अपना सबके हिस्ट्री किताबके ऊपरमे लिखाइ आओर सब जे है प्रेमीके इतिहास अथीमे लिखल है किताबके तरमे लेकिन नहि हम करबा। ऊपरमे लिखबायब नहि ढोरबा सुन ना अभी तऽ नहि आई है 8 दिन पर एक दिन आई है बुझली? बाबू एते हाँ, जल्दी बौआ। जल्दी नहि आई है। कहलियौ हाँ।